चल ना। आँय? एक रत्ती हम उम्हर गेलहुँ आ कि निकलि गेल घर के। हँ हँ आँय? बिना पूछने आँय? एते उदान हो गई आँय? बियाह से पहिने से एते उदान छली बियाह बियाह के पहिने से बियाह के पहिने से घर में ताला मारि देलक बुझलकै जे से किछु कहबे नहि करत घर बना दियल पक्का के घर में रहती झोपड़ी में रह जे बाप के चलो नहीं अपन शक जरल छै तऽ हमरा शक जरे पर लागल छै चुटकी वाला रे तू तऽ बूढ़ सूढ़ छै तऽ तोरा मरैयो में मन लगतौ लेकिन हम तऽ जर जुआन छी हमरा कोठा वाला घर चाही अच्छा तऽ बाप के कहती ना जुआन का कऽ देला आँय? गई समय से पहिने आ तकदीर से ज्यादा ककरो नहि भेलैया कर्म करे समय पड़ै छै बैस के ठूसऽ से खाली नहि भऽ जाइ छै कर्म करबे नहि करतै लोक कतऽ से भऽ जेतै तोहर बाप के बाप के खाइ छियौ। गई, बाप के खाइ छियौ। बाप के बाप के खाइ छियौ। बाप के खाइ छियौ। आँय? चटनी बना देबो आ चाटि देबो एना कऽ चटनी बना के चाटि जेबो आ बुढ़बा बुढ़बा कहने बंद कर बुढ़बा छियौ घर में ताला मारि देलखिन महारानी जी हाँ बुढ़बा नहीं कहियो तो कथी कहियो सलमान खान कहियो तोरा सलमान खान नहीं छियै सलमान खान नहीं छियै ए मरला बाबा बाबा देखऽ आँय? लगै छै साला चलो चलो देख देख चलो घर खोलो घर खोल चल घर घर खोल घर खोल आब एहि घरमे बन्द कऽ कऽ हँ आ तखन बाप रे बाप रे बाप रे बाप घर खोल ला ला बैग ला। एहिमे चाबी छै निकाल निकालो निकालो चाबी छै निकाल आदमी जे है नाम गाम हंसाबै है नाम गाम हंसा दे है अरे भौजी सुनू सुनू की भेल कहू अरे की पूछे छी देखियो हम चौक पर चाय पिए छलिए हाँ एहि घंटी काका नहि है अच्छा से काकी कहाँ दुनू बिना पूछले जाइ छलै बस पकड़े बस पकड़े ला हाँ। मने नैहरा जाइ छलै हाँ से? नैहरा जाइ छलै अच्छा। आ घंटी काका के बिना कहले अच्छा हमरे बगल में काका चाय पिए छलै ओ केना ने केना देख लेलकै हाँ आब से उठि के वहे पर चौराहा पर मारै छलै जेना मारै छलै सब लोग हंसै छलै हम नुका गेली मतलब लाज से कि की कहतै एहि गाँवके आदमी एहन है ओहि दुआरे आ देखियौ तेरहो गंजन मानि लिअ झगड़ा लड़ाइ होइ तऽ घरमे होइ है अच्छा आनी पकड़ि के आनी तऽ घर पर मारती ते अब बताओ देखियौ, चौराहा पर मारे के कोन जरूरी सुनू छलै पहिले एहिमे दुनू के गलती छै एक तऽ बिना पूछने उ गेलै अरे बिना आँय? पूछने हमरा मालूम है हुनकर कनिया गेलै हुनको ने बिना पूछने जब झगड़ो लड़ाइ होइ छै तऽ लोक एक बेर पूछि लै छै जे हम अपना नैहरा जाइ छी हाँ। आँय? आ जब नहि पूछलकै तऽ ओ रस्तामे कैला मारि केलखिन उएह अनतैत घरमे आ कतबो मारि मारितथिन तऽ कोइ नहि देखतियै आइ तऽ पूरा गाँव हल्ला भऽ गेल इएह हेतै, ने से कहू कहै छी, पहिले, आ मानि सब लिअ। थूकैत हेतै हुनका नामसँ थूक की देतै आब आब हम ही अहाँ जेबै वहाँ तऽ हाँ। कहत कि है उएह गाँवके छी से एना एना मारै छलै एनाहिते उएह मारै है ने। बताउ तऽ अरे मारे छै बुढ़वा के चाइले खराब छै बुझलियै एकदम बुढ़ारी उमर में चालि बियाह खराब केलकै हन एहि उमर में नहि करतै बियाह तऽ की भऽ जेतै जे बुढ़ाबा के हमरा सहारा हैत तऽ सहारा हैत तऽ लाठिए भऽ जाइ है सएह बुझियौ ई से बुढ़बे कहू के पहिले। सोचबाक चाही कि आँय? अखन एना मारै छै अखन छोड़ि के चलिए जाय वएह ने चलि जेतै हम तऽ बुढ़ारी कहै में के छी, बियाह करतै बुढ़बा से अरे कतौ भागि पड़ा जेतै ककरो संगे चलि जेतै नीच उच कतौ हेतै जहरे खा लेतै फांसिए लगा लेतै तऽ काल्हि भने तऽ गाँवके बदनाम हेतै ने यौ सब ने जेल जेबै जेबे कहू करबै पहिले, तें ने एक कहै आदमी छी जेबै, नहि? ओना हम तऽ तखन नहि टोकलियै काका के हुआँ टोकतियै तऽ कहितै इहो इएह गाँव के है हँ आब ओ मिले है ओना गाँव में तऽ हम कहै छियै कि एना नहि मारह सुनू ने अकेला में भेंट होइ छथि ने हँ। तऽ हुनका समझेबै जे एना जे करै छहक से तोरा नीक लागै छै आइ जे छोड़ा मारे करतै एना तऽ तू समझैत हक हँ? समझैते कि हमरा मारे लगी से पहिले वएह जगह कहू। पर हम रहितियै तऽ हँ? घंटी काका वएह हमरा मारे लगी वएह ने आइ जे हमरा तू- तऽ ओहने आइ जे तू अपने गलत करै छहक तऽ तोरा के समझेतऽ हँ, एना कऽ कहबै जे तोरा एको रत्ती लाज विचार नहि होइ छै अपना मनमे जेहन आ गलत गलत ओकरो काज से करै छहक। समझदार आदमी सब है कि नहि गाँव में तऽ छै आँय? नहि से पहिले कहू बुझे हम ही एगो काबिल छी जे हम अपना करै छी तऽ बड़ घरक- नीक अपन घर हिनता केलासँ ककरो प्रतिष्ठा बढ़ै छै एकटा लोक गलतो रहै छै तऽ लोक झाँपि दै छै अपना घरमे ओ बुढ़वा उघारबे करै छै उघारबे करै है, बताउ। नहि? बुढ़वा के संस्कार कहियो सँ नहि छै बूढ़ भऽ गेलै आ नाक अभी तक लगले छै तऽ कथी कहै छी से कहू पहिले सुनने छलियै कनि जे ओन्हर जे गाछी दिसन गेल छलियै ने तऽ सुनै छलियै जे आब ककरा की बजै छलै ककरा दिया नहि दिया से तऽ कोनो पता नहि। काकिए चिल्लाइ हो तऽ डंटा लऽ लऽ मारै छलै ये हँ, हल्ला होइ छलै बुझलियै हाँ। लेकिन आब कथी हमसब ओते पर रहै छी अपना कामसँ फुर्सत नहि आ बौआ दोसरके की देखबै ग से पहिले कहू जे की भेलै अपने देखै छियै घरमे दुनिआँके काज अछि नहि ओना हमरा मिलतै तऽ हम ओकरा समझा के कहबै काका के लेकिन ओ समझे वाला नहि है, हमरा मालूम है ओ कहली हमरे पर हन चढ़ ना, जेतै कहली हन ना तऽ हमरो जे भेटथिन ना हाँ। तऽ हमहूँ कहबै दूरा दरवाजा जेथिन ना तऽ कहबै जे काका एना जे करै छथिन से ई नीक बात भेलनि ठीक है जा आँय? जा। लगा मोरे यार ओ काका। हाँ भजन गावा भजन आ घर में बहू के खूब कुटाई कर भजन शोभा नहीं दे है मुख पर राम आ बगल में छुरी बुझल ने है, शोभा नहीं दे रहल है कथी बजै छ रो आँय? आँय? बहू के जे मारते एल हन काकी के लबकी काकी के हाँ। कादू भरि रास्ता पीटते एल हन जे पूरा गांव के लोग एकदम जानि गेला देखै छल तमाशा आँय एगो घर खातिर घर एगो बना लेबा से ने आँय टूटल मरैया में रहै छ है भजन किया ने गेबै रो भगवान जे छलखिन आ भगवानो के पति पत्नी में झगड़ा होइ छलै हाँ। आँय? आ हम तऽ मनुख छियै तऽ कनि मनि झगड़ा भेबे केलै तऽ तो सब एते तुल किया देने तोरा छी? ना इतना कानी मानी झगड़ा होई हाँ मुहा मुही भऽ जाए आ कहाँ तू रास्ता पर से चौक पर से तू मारत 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 लेलहन ओकरा घर तक आ उ औरत नहीं है इंसान नहीं है उ आँय जकरा तू मारै छह है तऽ किया मारलियै से बुझलही पहिने किया मारल एगो घर खातिर घर को यहाँ बना देला नहीं बना दै छह तऽ मारै छह हाँ तऽ आँय? रुपैआ रहतै तखन ने रुपैआ- बना तोरा देबै। रुपैआ के कोन कमी है? आँय, कोन रुपैआ कमी सड़ै है? है बैंक कोन में। बैंक में सड़ै छै मक्खी के गाड़ से तू घी निकाले वाला छह रुपैआ जे बैंक में रखने छियै हँ जँ जँ बढ़तै समय तो तो पाइ दुगुना होइ छै हाँ। बढ़ै छै हाँ। आ घर बना कऽ हाँ। यदि 2 4 5 साल अगर झोपड़िएमे काटि लेतै तऽ कथी हेतै आँय उमर घटि जेतै की तोरा कुछ बुझाइ दे है तू तऽ बूढ़ पुरान छह तू गाछियो वृक्षी में कतौ सुति रहब मचानो गाड़ के सुति रहब लेकिन नया जे कनिया मनिया आयल हन बियाह कऽ के जे लेल हन उ केना रहतै झोपड़ी में आँय बाप आइ रे काल्हि के लड़की के बाप। सपना रहे कि कोठा वाला घर आ बाबरी वाला बर तऽ कम से कम बाबरी वाला बर नहि भेटलै तऽ कोठा वाला घर तऽ चाही ना ओकरा हँ तऽ से बाप खोजि दैतै ने ओकर खोजि दैतै ओकर ने। कोठा वाला एक तऽ ओकर किस्मत खराब छलै बेचारी के जे तोर से बियाह भऽ गेलै रे हमरा ओहिठाम एलै ने तऽ एहन किस्मत जे छै ने अरे 2 4 साल 5 साल के बाद तऽ मकान बनेबे करबै ना बना आँय? दा 2 4 साल ने हम तऽ कहै छी अभिये से शुरू कऽ दह अभिये से ईटा शुरू गिरा दह कऽ बालू दहक। गदी वाला से आ बात तोरा सबके एतबे काज छौ देखा गांव समाज में हैं? लोग रहे कथी ला गांव समाज में रहते केकरो देख जे खराब करते या गलती करते तो ओकरा कहबे करते नहि नहि हम असगरुआ छी हाँ। तऽ गाम समाज के देखाइ छै जे घंटी जे छै से गलती केलकै तऽ गलती करबा नहि। अहू से बेसी बेसी गलती गाम औरत वाला के अगर मारबह पिटबह प्रताड़ित करबह तऽ सुन बहुत बुरा होता जे हम तोरा समझा बुझा कथी दै छियै। बुरा हेतै रे? नहीं तऽ कथी घर बना- बुरा कथी हेतै? बुरा होता महिला पुलिस में जाके कंप्लेन कर देता तकर बाद तोरा महिला बात करता। पुलिस में कंप्लेन कऽ दै छै तोरा पता नहीं हाँ। एक पर एक महिला के लिए कानून ओहि बना- महिला आरक्षण भेटल पुलिस के है। अपना घर वाला से नहि झगड़ा होइत हेतै झगड़ा हेतै तोरा नहीं तऽ नहीं करत होतै। तोरा जेना तू जकाँ। करै छा जे देखी बौआ हाँ हमर देखा हम कुछ नहीं कहै छियै तू हमरा से उम्र में जेठ छा बड़ छा तैं तो तोरा इज्जत करै छियै हम हाँ। समझा बुझा रहल छियै कि ई सब धंधा छोड़ि दऽ अपन पत्नी के आराम से रखा बियाह जब जब एनाहिते मारे पीटे के छै तऽ बियाह कथी ला केलहा दोसर के जिंदगी कथी ला बर्बाद केलहा तू बियाह कऽ के है तऽ बिना पूछने जे बैग लेतै या चलि जेतै चौक चौराहा पर घर पर हमर इज्जत मन प्रतिष्ठा ओकरा नहि कैच गेल गेल होतै अब तोर बात कैच सुनि के गेल तोर है। गैर सुनि के तोर मारि घर खा के। घर घर जखन जाओ घर बना दिया जखन जाओ घर बना दिया हम समझा दै खाइ छियै, ला बैसू सुधरि घर जा। बना दिया पति पत्नी में मेल से रह प्यार मोहब्बत कर नीक जकाँ रह अरे नहीं तऽ जो बाद ना, में तोरे जो खराबी ना। होतै। हाँ, तऽ हम तऽ जेबे करै कथी ला छियै। उपदेश दै छै सब अबैए साल हमरे कही जा दै ने रुपैआ साल तै घड़ीमे जे ने रुपैआ दही नहि छलै जाइ छियै कहै छियै दै लए काकी हँ कथी करै की? छथिन बैसू ने जाइ छी कनि दोकान पर जाइ छलियै दोकान पर जाइ छथिन हम आयल छलियै कि जे कनि 5 किलो दूध आनने छथिन बुझलखिन तऽ दही बिसरि गेलखिन दोकाने पर नहि आनलखिन दही तऽ नहि ओहि पौरै दुआरे। छी नहि पौरै अहिना छथिन टेंशन में जियै छी तऽ की दही आ की चूड़ा भऽ गेलनि कथीके टेंशन हिनका भऽ गेलनि बुढ़बा मारैया दशा करैया मारै छन हमर तऽ कथी लए नसीबे फूटल है जे माय बाप एगो बुढ़बा से बियाह कऽ देलक ऊपर से शौक श्रद्धा सब जरि रहल है देखियौ तऽ हुनका आगि लागल छै देहमे जे हिनका मारै छन ओ मनुख छथिन कि जानवर छथिन से कहत पहिले एहि घर में रहऽ वाला छी एहि घर नहि। में आँ? गाछी वृक्षी में घर छै रहै वाला है से पहिले कहत तऽ नहि तऽ टोला छोड़ि कऽ आ चलि एलखिन कुत्ता गाछीमे। बिलाइ तऽ सबके घर में ढुकै छै साँढ़ भैंसा तऽ कोनो कोनो के घर में ढुकै छै एहिमे ढुक जाइ छै पीछे से टूटल छै पूरा देखियौ आ घर कोनो पाइ नहि छनि घर बना लेथिन तऽ की हेतै घरे के आँय? चलते लीला भरल छै घर में की कहै छथिन हम नहि ओहि बनायब दिन भागि गेल रहियै तऽ रास्ता में कोनो कोन सा रजुआ के बुढ़बा के कहि देलकै कि तोर मौगी टेम्पू धऽ रहल छौ आ ओतऽ से मारैत लेलक डेंगबैत लेलक सब सेहो देखल। सुनलियै ने ओ जे कलुआ नहि छनि उएह भेंट भेल छलखिन तऽ कहलखिन हँ जे एना एना घंटी कका कनियाके मारैत मारैत आनलकै हन बुझलियै सौंसे गाम हल्ला छनि बुझथुन। नीक होतै हमरा अगुआ के जे हमरा बियाह करा देलकै ई बुढ़बा से। तऽ ओहो कि इहो तऽ पूछि कऽ जे कहलियै नसीब में से बूढ़ कहत लिखल छै पहिले। तऽ जुआन कतऽ से भेटतै, लेकिन घर घर आदि तऽ नीक जकाँ रहिती। तऽ आब की करथिन, नसीब में जकरा जएह ब्रह्मा जी लिख दै छथिन उएह ने लोक भोगै छै। तऽ आब जे जवनका तऽ हमरा तकथिन से खुश हेतै, राखऽ से लेल कहत पहिले। एकटा घर नीक नीक कोठा के बना सकै किया छै? ने बना देतै, बनौतै नहि? बियाह केलखिन कथी लए? झोपड़ी में रखै लए? आ पानि होइत हेतनि तऽ टिपि टिपि आ चुअैत कहै छी हेतनि तऽ हमरा सबटा। मारैया, दशा करैया, भर गाँव के लोक के सामने घिसिया घिसिया के मारलक हौ। तऽ गामक लोक किछु नहि कहलकै से की कहत पहिले? कहतै जँ नहि अपने नीक नहि रहतै तऽ गाँव के लोक की कहतै? जे गामक लोक नहि कहतै जे ई जे नौटंकी करै छथिन से नीक होइ छनि? भरि गामके संस्कारहीन करै छथिन, आइ बूढ़ पुरान भऽ कऽ ई मारै छथिन आ छोड़ा मारे की करतै से पहिले कहत तऽ। हुनका दिमाग छै एको रत्ती? आँय, काल्हि भने आइ हिनका मारै छनि, काल्हि भने हमरो मारत। नहि नीक लोक देखाउँस नहि करै, लेकिन खराब देखाउँस लोक तुरते कऽ लै है ओहि चीजके। तऽ हुनका दिमागे नहि छनि तऽ कथी करथिन कहलियै से एतबे कहत ने। कहलियै कि कोठा वाला घर बना लिअ, कम से कम कहै छी जहाँ से शौक नहि पूरा भेल तऽ घरो दुआर से शौक तऽ पूरा होत, दुःख तऽ? नहि ने झेलब एते। नहि। आँय? ताहि दुआरे मारैया पीटैया, एते धसा करैया, मन तऽ होइया घर छोड़ के कहियो छुपे छुपे निकलि जैती। घर छोड़ि कऽ कतऽ जेथिन से पहिले कहू। तऽ एहन काम नहि कयल करत। नीक कुल खानदानके बेटी छथि, बुझलखिन? माय बाप जकरा तरमे दऽ गेलनि ओहि तरमे अपन दिन गुजर बिता लौथ। की करथिन, भेँट हेथिन कि ने तऽ कहबै जे काका किया ने घर बनबै हमर छथिन नाम से नहि कहत कहबै। पहिले। हँ, नहि कहबै हिनकर तऽ नाम। फेर आयत तऽ हमरा मारऽ लागत। तैँ नहि कहबै हिनकर नाम, हिनका ठीके मारतनि। किया तऽ सुनथिन तऽ कहथिन दुनू बतिया लेलक हे आ बतिया कऽ हमरा कहैया। बुझल? कहबो जे भरि गाम हल्ला छनि, मारि पीट जे केलखिन रोड पर गाँव से। वाली काकी ओतऽ से लायल रहियै ओहि दिन जोरन हम अच्छा। हुनके यहाँ भेटत। ओ हुनके यहाँ नहि छी हमरा, नहि तऽ दीदी। नहि, हम हिनका लगमे एहि दुआरे एलियनि जे पौरै छलखिन दही ने नहि दुकान जमाबै वाला हमरा छलखिन फोन पहिले। केने छलखिन, जाय पड़तै। अच्छा, तऽ हमहूँ जाइ छी तब। आयब ने बुझलखिन? बादमे। ठीक छै एबन, बुझलखिन? ठीक। बाप रे बाप, बुढ़बा केना कुछो बोललक न। ए बुआ, सुन सुन, तोरो पता चलो बुढ़वा वाला? हाँ, तोरो पता चललो? हाँ। ए मत पूछ, तोरा तो ना घरे लगे ओ चच्चे लगे नाक ना दम कऽ देले, घर लंग के नाक दम कऽ देले, बुझल? करबे करतू। अरे ओ चौक पर जेना केलके तो ओहि हिसाब से तो लगबे करे कि घर पर गुहा गिंजन होत होते, बुझली? आ बुढ़बा के कोनो नीक बात कहबा हो तब टिसा टिस लगतो, कहतो तू हमरा देख कऽ जरबे। ओकरा वएह दुआरे तऽ हम नहि टोकलिए। तोरा मालूमे नहि हो काल्हि खुआ की भेलै, जाइ छलै बुझली और कनिया बिना पुछले काकी से चौक पर देख लेके खूब पिटलके आ पिटते पिटते अनलके। तोरा तऽ पिछला टोल घर से, हमरा तऽ ओकरा बगले में घर है। ओ पिटल पिटत अनलक ऐसे आ घर में तत मार मारलक, काँय काँय चिल्ला जे गेलै छोड़ा सबके अरे गरिया तो के तोर भगा मम्मी देलकै। पापा कुछ नहीं कहे बुढ़वा ए के? गेलै छोड़ा में गरिया के बगल के सब चलि एलै। तोरा माय बाप ने गाड़ी देलकौ? हाँ। बाप रे, बुढ़वा के मन बढ़ि गेलै हन, बुझली? एकदम ओकरा मन बढ़ि शासन गेलै। करे पड़तै आ नहि होइए तोरा आर से तऽ कह ने हमरा आर के, तऽ हम आर जाइ छी। शासन करबहो। हाँ। नीक लोक समझदार लोक के एगो दूगो के कह कान में दहो आ तब बुढ़बा के कहते, बुढ़बा के जो जो नहीं बोलो ना तो तब बुढ़ारी में ओकरा जोश चढ़ल जाय, बुझलह कि नहीं? वएह करही पड़तौ, नहि तऽ एना नहि होयवला हो। देखी, आ तोरा के डरे दिया दो, हम कहबो करबो तऽ कहीं खराबो लगतौ। ए डर दिया दो, सुथनी पड़ गेलै ओहन ओहन डर दिया। बुझी तऽ एकर मतलब ई बुढ़बा बड़ खराब है तब एना बात बजै छी तू। ए चल तऽ पहिलुक की कनिया फांसी लगा कऽ मरि गेलै। फांसरी लगा के मरले? तऽ पहिलुक अरे की हमरा तऽ पता छलै कि भागि गेलै। ए तऽ कोठे वाला घर ला ने कहलकै चार में लटक जेबै ने तऽ घर बनू, हाँ। ओहि दुआरे ने फांसी लगा आ देखिए, आ इहो कनिया जे हो काकी, ओहो कहे कि कोठे वाला घर बना तब रहब। हैं? इएह ला भागल जाइ एक छलै। तऽ बेचारी के बुढ़बा बड़ मिललै आ ऊपर से कोठा वाला घर नहि मिलतै तऽ केना रहतै? तू ई सब आबे के बता, हमरा तोरा नहि घर है। तोरा देख, तोरा घर बगले में तोर कोठा के घर हो हाँ। और बुढ़बे एगो झोपड़ी में रहे है। बुढ़बा मक्खियो चूस से चूस, पानि नहि खर्चा करे चाहतो, कतौ 100 ग्राम तेल में 3 सान तरकारी बनू। आप बता। हाँ। तऽ एहन तेल कंजूस बुढ़बा है। छै। लोग के तऽ 3 पौआ तेल, 1 पौआ तेल 2 दिन में 3 दिन में खत्म हो एक जाए। पा तेल हमरा 2 साल में चल जाए तब है। से ई कान में भरि देलियो हन, आगे चल के अगर गाड़ी बात देबे बुढ़वा के चाहे लड़ाई झगड़ा हो तो तू सब बीच में नहीं आइहे। ए हमरा हम ओकरा खुद बुढ़बा के शासन करबै। हाँ। आ यदि जाओ बाजेला तऽ तुरंत ओ बोले लगतो अपने सब पर, कहता हाँ जो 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 तू सब चुटकी लै छी। ओना नहीं होते ना तऽ आगुओ है ना रे, केस हाँ। फौजदारी कऽ देबे बुढ़वा पर। आ गाम घृणा कऽ राखि देलक। आइ पूछै छै जे की चाहै छै। तऽ हमरा नौ की छओ कहै के छौ? हम बाते से ने कहबै ककरो, अयो नहि मानै छै। कले कले ककरा फोन कऽ कऽ शिकायत करै छै? देखो, करे ने देखो, आब शिकायत। तोरा से गप ए। करै छियो भैया, आ ओले तकर मन छगैते अलै कि ककरा से बतियाइया। भाई से गप करै छै? हाँ। हाँ, तऽ कही ने भाई के, भाई के कही ने रुपैआ पठा देतौ, रुपैआ देखै छौ, पठा तोरा देतौ। कहै छौ घर बनाबे जे लीला भऽ रहल छै घर में रामलीला, ताहि दुआरे तोरा कहै छौ, कहे हमरा कहै छी भाई के कहीं ने पाई देतौ घर ठान देबो। रामलीला हम नहि, तू रामलीला शुरू केने छ तू। हाँ ठीक छै, ला दऽ दै छियौ। है, हम कथी गप करबै सार से, कथी गप करबै? लियौ ने, बतियाइयौ ने। गप करै छियै जहन सासुर जायब साल मेखा मेखा कऽ गप बाजत। हँ हेलो, हँ खुश रहू। आशीर्वादो दैके मोन नहि करैए लेकिन दऽ देलहुँ। आ कहू की कहै छी, किया मारै छियै? हैं की करियै तऽ आरती उतारियै? जिद जे ठने रहतै जे घर हम पक्का वाला घर बना दिअ, पक्का वाला घर बना दिअ। अहूँ ने हमरा कहने छलहुँ, कहलियै ने जे 2-4 साल रुकि जेतै तऽ पक्काके मकान। आब पक्काके मकान बनेबै तऽ एहन ओहन थोड़े बनेबै, नीक जकाँ बनेबै ने। लेकिन अहाँके बहिन मानै लए तैयार नहि अछि। भागि कऽ चलि गेल बस स्टैंड पर बस पकड़ै लए, नाक कान कटा कऽ देलक। तऽ गेलियै तऽ चलि गेलियै की? फेर बेसी मुँह नहि खोला, बुझलै ने? हँ अहाँ देबै नहि? रुपैआ तऽ छै लेकिन ओतेमे घर नहि हेतै। आ किछु रुपैआ जे छै से ब्याज त्याज पर लगा देने छियै ने, तऽ ओ सब वसूलामे समय लगतै ने। अच्छा 10 लाख देबै? नहि तऽ अगर तऽ अहाँ 10 लाख देबै तऽ हमरा कोन अथी हइ, कथी लए घरमे सब दिन टेंशन हेतै? अहाँके रुपैआ हम ब्याज वापस पर 10 लाख कहै छै। हेलो, आब देखियौ भैया, देखियौ सुन ने, जतबा जरूरी हो तो ओतबे दिया हो, फेर सधाबू पड़तै ना। हाँ तऽ 10 लाख रुपया तू कहलहो सधेबै ब्याज हम। पर, 10 लाख ब्याज पर किया लेबै? पैंचा उधार तू दीदी सब मिलके चला दहो ना, आ जेना जेना आती तेना तेना पाई देने जाओ सीधा। मुँह पर जे हरियरी अछि जेना ब्याजो एकरा बापे ठीक के छै, दिअ ठीक, कहि पड़तै। हँ रामू बाजू। हँ कोनो बात नहि छै, जब अहाँके बहिन जिद कैये देने अछि तऽ कोनो बात नहि छै। ठीक छै, काल्हि आबि जाउ। अच्छा ठीक छै, ठीक छै। काल्हि यदि पाइ भऽ जेतै ने तऽ या बुझियौ ईंटावला सीमेंटवलासँ गप कऽ कऽ एहि महीनामे हाथ लगा देबै। हँ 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 ठीक छै। माछ बनबा के रखने रहिए हम, अब हमहूँ आबो। माछ खायमे कते मन लगै छै। ठीक छै, राखै छियौ, गोर लगै छियौ। आब मन खुश भेल ने? आँय जा, मन किया नहि खुश रहतै? जे कोठा वाला घर हमरा बन जेतै तऽ हमरा खुशी हँ नहि। कोठा वाला तऽ घर हैत लेकिन बाबरी वाला बर नहि भेल तऽ कब एकटा पैर हाथ धो लियौ ने। हँ भाई के कब एकटा बाबरी वाला बरो कऽ दिला। पैर हाथ धो लियौ ने। पैर हाथ धो ली।